नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। कार्य सम्पादन सम्बन्धी सम्झौता कयल गेल मुख्य प्रसंगसँ मध्य प्रदेश के मुख्यमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय मधेश के मंत्री सब संग कार्य सम्पादन करार समझौता केलक अछि। बीतल समय सबमे मधेश के मंत्रालय सभक कार्यक्रम तथा योजना सब समय में सम्पन्न नहि हेनाइ, बजेट अत्यधिक मात्रा में फ्रीज होबय लगायत के समस्या समाधान करऽ उद्देश्य के साथ संबंधित मंत्री सब संग कार्य सम्पादन करार समझौता कयल गेलै। मंत्रालय सबके कार्य सम्पादन मजबूत बनेबाक लेल संबंधित मंत्री सब संग समझौता कयल गेल मुख्यमंत्री सिंह द्वारा जानकारी समेत कराओल गेल अछि। एहिके साथे मंत्रालय के योजना सब कार्यान्वयन में की कारण रहल आ किनकर कारण सँ समय अधिक वा समस्या भऽ रहल अछि पता लगाबऽ आ वएह के समाधान करऽ सहज हैत मुख्यमंत्री सिंह जानकारी देलथि। ओ ई समझौता सँ मंत्रालय के कर्मचारी सबके दायित्व बोध करबाक साथे समय में काज सम्पन्न करऽ मदद समेत मिलत विश्वास व्यक्त केलनि। अहिना मुख्यमंत्री सिंह आब मासिक वा त्रैमासिक रूप में प्रत्येक मंत्रालय के कार्य सम्पादन के समीक्षा समेत हैत जानकारी करौने छथि। साउन एक गते यो पोलिटिकल स्टन्ट हामीले आफ्नो संविधानले त पेन्सन तर पनि परफर्मेन्स छ, मन्थ वाइज परफर्मेन्स र यो क्वार्टर वाइज परफर्मेन्स मन्त्रीसँग हामीले सम्झौता गरेका छैनौँ। तर मन्त्रीजीले अब चाहिँ आफ्नो आफ्नो सचिवजीहरूसँग समन्वय गरे उही कर्मचारीको काम गरेन, यो कर्मचारी उहाँहरूलाई चाहिँ दायित्व बोध गरी यो चाहिँ र यसले चाहिँ अझै काममा त्यसले पारदर्शिता र एउटा चाहिँ आफ्नो बोझ दिनुहुन्छ कर्मचारीहरू यतिकै बस्या हुनेछ, भोलि हुन्छ पछि हुन्छ त्यो नभएर एकदम टाइमली बन्दैछ। र हामी नियमित रूपमा चाहिँ वार्षिक रूपमा अथवा त्रैमासिक रूपमा यस विषयमा पनि हामी यसलाई मूल्याङ्कन गर्छौँ। मन्त्रालयमा कति काम चाहिँ सम्पादन भएको छ र पुरो भएको छैन र पुरो भएको छैन भने के कारणले भएको छैन र त्यहाँ चाहिँ उपमन्त्रीकारीबाट चाहिँ गर्नुपर्ने कामको कार्य भएको छैन, ती सम्बन्धित मन्त्रालयको कामबाट भएको छैन, ती सम्बन्धित कर्मचारीको लापरवाहीबाट भएको छैन भने त्यो हिसाबले हामी पछि मूल्याङ्कन गर्ने। अनि आफै चाहिँ स्वीकार त्यो कार्य सम्पादन समीक्षा गरेर त्यो हामीले सार्वजनिक समीक्षाको रिपोर्ट आउँछ। मैले अब यस्तो यो मुख्यमन्त्री मंत्री तथा मंत्री सब संग कयल गेल कार्य सम्पादन करार समझौता में प्रदेश सरकार के नीति तथा कार्यक्रम में शामिल साझा योजना सबके साथे संबंधित मंत्रालय सबके विभिन्न क्षेत्र के कार्यक्रम के समेटल सेहो गेल अछि। संबंधित मंत्री सब अपन मंत्रालय के सूचक निर्धारण कर स्वतंत्र समेत रहत। भारत के सीमा सुरक्षा बल के महानिर्देशक एवं बॉर्डर सिक्योरिटी फोर्स के प्रमुख दल जीत सिंह चौधरी नेपाल आबऽ लागल छथि। नेपाल भारत सीमा सुरक्षा सम्बन्धी होबऽ लागल 8म बैसार में भाग लेबो ओ भादो 6 गते नेपाल आबऽ लागल बताओल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल के आईजीपी राजू अर्याल के निमंत्रण में ओ नेपाल आबऽ लागल छनि। 2 दिने नेपाल भ्रमण में ओ रहता समेत जानकारी कराओल गेल अछि। बैसार के बाद विभिन्न उच्च स्तरीय भेटघाट समेत हैत त सीमा में होबो विदेशी घुसपैठ तथा अपराध लगायत के विषय में बैसार में छलफल समेत कयल जायत। परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देउबा भादो 2 गते से भारत के भ्रमण में जा रहल छनि। साउन 31 गते बैसल मंत्री परिषद के निर्णय सार्वजनिक कर शुक्रदिन सिंहदरबार में आयोजित पत्रकार सम्मेलन में सरकार के प्रवक्ता पृथ्वी शोभा गुरुङ परराष्ट्र मंत्री के नेतृत्व के प्रतिनिधि मंडल के भादो 2 गते से 6 गते धरि भारत भ्रमण के स्वीकृति प्रदान कयल गेल जानकारी देलनि। संगे बैसार से काभा महिला वॉलीबॉल प्रतियोगिता में नेपाल के दिस से सहभागी खिलाड़ी 14 गोटे के जनहित 3 लाख, मुख्य प्रशिक्षक 1 गोटे के 2 लाख एवं व्यवस्थापक, सहायक प्रशिक्षक तथा फिजियो के जनही 1,20,000 रुपया के दर से पुरस्कृत तथा सम्मान कर निर्णय समेत कयल गेल अछि। राजस्व न्यायाधिकरण पोखरा के कानून सदस्य तथा अध्यक्ष पद में उच्च अदालत पोखरा के न्यायाधीश सुदर्शन राज पाण्डे के तोकर निर्णय समेत बैसार सँ कयल गेलै त जिला सरकारी वकील कार्यालय काठमाडौँ में जिला न्यायाधिवक्ता श्रीराम खनाल के नेपाल कानून व्यवसायी परिषद के सचिव पद में खटाब निर्णय भेल प्रवक्ता गुरुङ जानकारी देने छथि। कार्यक्रममा सहभागी हुन राष्ट्रिय योजना आयोगका माननीय सदस्य प्राड आरपी बिच्छालाई स्वीकृति प्रदान गर्ने, जिल्ला सरकारी वकिल कार्यालय काठमाडौँका जिल्ला न्यायाधिवक्ता श्री श्रीराम खनाललाई नेपाल कानुन व्यवसायिक परिषदको सचिव पदमा खटाउने, 2081 असोज 5 देखि 14 सम्म बेलायतमा हुने लोकसेवा आयोगको क्षमता अभिवृद्धि सम्बन्धी कार्यक्रममा सहभागी हुन लोकसेवा आयोगका पदाधिकारीहरूलाई स्वीकृति दिने, विश्व ब्याङ्क समूहको अन्तर्राष्ट्रिय विकास संस्थाबाट 150 मिलियन अमेरिकी डलर बराबरको सहुलियतपूर्ण ऋण रकम स्वीकार गर्ने सम्बन्धी वित्तीय सम्झौता र कार्यक्रम दस्तावेजलाई अन्तिम रूप दिन नेपाल सरकारको तर्फबाट अर्थ मन्त्रालयका सहसचिवको संयोजकतामा वार्ता टोली गठन गर्ने निर्णय पनि भएको छ। त्यस्तै 81 असोज 9 देखि 10 सम्म उज्बेकिस्तानको समरखण्डमा आयोजना हुने एसियाली विकास एसियाली पूर्वाधार लगानी ब्याङ्कको बोर्ड अफ डाइरेक्टर गभर्नर्सको बोर्ड अफ गभर्नर्सको 9 वार्षिक बैठकमा माननीय प्रधान तथा एवं अर्थमन्त्रीको नेतृत्वमा नेपाली प्रतिनिधिमण्डललाई सहभागी हुन स्वीकृति प्रदान गर्ने। त्यसै गरी आर्थिक वर्ष 2079-80 र 2080-81 गरी लगातार 2 वर्षसम्म वार्षिक 100 जना नेपालीलाई वैदेशिक रोजगारीमा पठाउन नसकेका इजाजत पत्र प्राप्त संस्थाको इजाजत पत्र आर्थिक वर्ष 81-82 का लागि नवीकरण गर्न आएमा अन्तिम एकपटकका लागि नवीकरण गरिदिने गरी बाधा अड्काउ फुकाउ आदेश जारी गर्ने। भारतमा 2081 5-7 देखि बैसार सँ आर्थिक वर्ष 2079-80 आ 80-81 में लगातार 2 वर्ष धरि वार्षिक 100 गोटे नेपाली के वैदेशिक रोजगार में पठाब नहि सक इजाजत पत्र प्राप्त संस्था के इजाजत पत्र चालू आर्थिक वर्ष के लेल समेत नवीकरण कर आयल में अंतिम बेर के लेल नवीकरण कर बाधा अड्काउ फुकुवा आदेश जारी कर निर्णय समेत कयल गेल अछि। 59 गोटे सहसचिव सबके जिम्मेवारी हेरफेर कर निर्णय समेत कयल गेल अछि। उप प्रधानमन्त्री एवं शहरी विकास मन्त्री प्रकाश मान सिंह राजनीतिक अस्थिरता के कारण समस्या देखल गेला सँ बड़का दल मिलकर सरकार बनाउने जानकारी देने छैन। शुक्रदिन काठमाडौँ के भूकुटी मंडप में केसीसी एक्जिबिट उद्घाटन करते सिंह देश के स्थिरता दैत देश में देखल गेल समस्या समाधान कर लेल नयाँ सरकार बनाब परिस्थिति आयल जानकारी देने। ओ जनता में देखल गेल विभिन्न समस्या सबके समाधान करैत देश के विकास कर सरकार के ध्यान केंद्रित रहल धारणा सेहो रखलनि। संगे ओ अखन देखल गेल असंतुष्टि सबके लोकतांत्रिक पद्धति अनुसार शांतिपूर्ण माध्यम से समाधान कर जानकारी देने छथि। शोधन गर्नुपर्छ, संशोधन पनि गरौँला, त्यसमा चाहिँ के परिवर्तन ड्रास्टिक चेन्ज ल्याउनुपर्छ भने त्यो पनि गरौँला। तर चाहिँ के हो भन्दाखेरि हामी सबै समाजलाई चाहिँ एउटा चाहिँ सकारात्मक दिशातर्फ चाहिँ रूपान्तरण गर्नुको लागि तपाईँ हामी सबैले चाहिँ के हो भन्दाखेरि अब जोइन्टली चाहिँ हामीले चाहिँ वर्कआउट चाहिँ हामीले चाहिँ गर्न सिक्नुपर्छ भन्ने कुरामा म तपाईँहरूलाई चाहिँ भन्न पनि चाहन्छु। गर्नु पऱ्यो। त्यसमा चाहिँ के हो भन्दाखेरि गभर्मेन्टको साइडबाट चाहिँ गर्नुपर्ने कुरा के हो त, यो चाहिँ जुन स्टुडेन्ट्सहरूको चाहिँ जुन अब्रोड जाने चाहिँ जुन ट्रेन्ड छ त्यसलाई चाहिँ आफ्नै परिवारहरूसँग चाहिँ बसेर आफ्नै सोसाइटीमा यो चाहिँ के हो भन्दाखेरि अब ग्लोबल भिलेजको जमानामा देशै छोडेर जानुपर्छ भन्ने पनि त छैन नि, होइन? यहीँ बसेर चाहिँ राम्रोसँग चाहिँ ऊ गर्नुको लागि के गर्नु पऱ्यो, त्यो एटमोस्फियर क्रिएट गर्नुको लागि हामीले चाहिँ एउटा माहौल बनाऊँ त्यो भनेर चाहिँ मैले चाहिँ कुरा गरिरहेको थिएँ। र त्यही कारणले गर्दाखेरि म चाहिँ तपाईँहरूसँग फेरि पनि यो चाहिँ जुन कलेजको यो जुन स्टुडेन्ट्सहरूले योभन्दा अगाडिका स्टुडेन्ट्सहरू पनि त अहिले चाहिँ कस्तो भन्दाखेरि मैले यसो बुझ्दाखेरि यहाँबाट चाहिँ यो इन्फर्मेसन टेक्नोलोजीमा गर्नेहरू चाहिँ अहिले नेपालको चाहिँ एकदम धेरै राम्रो राम्रो ठाउँमा चाहिँ अलि चाहिँ प्रेस्टिजियस त्यसमा चाहिँ नाममा चाहिँ गनिन्छ, होइन? त्यो कारणले गर्दाखेरि पनि यो चाहिँ फेरि चाहिँ अहिले चाहिँ यो इन्फर्मेसन टेक्नोलोजी त अब यसलाई चाहिँ पोजिटिभली हामीले चाहिँ त्यसलाई चाहिँ लिन सकियो भने हामीले सबैलाई राम्रो हुन्छ। दिन चलवला केसीसी एग्जिबिट में सूचना प्रविधि, इंजीनियरिंग क्षेत्र लगायत के व्यवहारिक ज्ञान के नमूना सबके प्रदर्शनी स्टॉल समेत राखल गेल अछि। नेपाली कांग्रेस के नेता डाक्टर शेखर कोइराला सर्वसहमति में संविधान संशोधन होव परत जिक्र केने छथि। शुक्रदिन मोरङ के बूढ़ीगंगा गाउँपालिका वडा नम्बर 7 डंगराहा में आयोजित स्वास्थ्य शिविर कार्यक्रम में संचारकर्मी सब संग बातचीत करते कोइराला कांग्रेस एमाले के करीब 2/3 बहुमत भेलो पर सबके सहमति में संविधान संशोधन कर परत जिक्र केलनि। संविधान संशोधन के लेल जनमत संग्रह जेहन जटिल प्रक्रिया में जाय के सट्टा संसदीय विशेष समिति व आयोग बनाकर छलफल कर ओ जानकारी देलनि। संगे भ्रष्टाचार छानबीन में हद म्याद नहीं तो का अख्तियार के बेसी शक्तिशाली बनाबना में निजी क्षेत्र के क्षेत्राधिकार नहीं देव जिक्र सेहो केलथि। नेपाली कांग्रेस र एमाले मिलेर मात्रै 2/3 बन्यो भने पनि हामीहरू जान हुँदैन, गर्न हुँदैन। संविधान भनेको देशको संविधान, सबै जनतालाई, म्याक्सिमम जनतालाई हामीले खुसी पार्ने हो नि त संविधान बनाएर, होइन? नेपाली कांग्रेस र एमाले मात्रै मिलेर संविधान बनाउँछौँ भनेर हामी गयौँ भने अवस्था झन् नाजुक भएर जान्छ। जनमत सङ्ग्रह गर्नु पर्दैन यसमा। अब तपाईँको पार्लियामेन्टबाटै कमिटी बनाएर पनि हुन्छ, होइन? अब संवैधानिक आयोग बनाएर गऱ्यो भने फेरि त्यसलाई अझ प्रियत होला, तर त्यसले मलाई चाहिँ त्यति धेरै ऊ लागेको छैन। पार्लियामेन्टबाटै कुन कुन विषयमा गर्ने हो भनेर छलफल गरेर सानो सानो कमिटीहरू बनाएर र विज्ञहरूलाई राखेर गऱ्यो भने मलाई लाग्छ त्यो राम्रो होइन। भ्रष्टाचारमा 5 वर्ष होइन कि भ्रष्टाचार अगर गरेको छ कसैले भने त्यसमा हदम्याद तोक्नु हुँदैन भन्ने नेपाली कङ्ग्रेसको मात्रै होइन, मलाई लाग्छ आम नेपाली नागरिकको चाहना छ। त्यसकारण त्यसमा भ्रष्टाचारको इस्युमा हामी कन्फ्युजन हुनुपर्ने आवश्यकता म देख्दिनँ। अधिकार बढाएर माने निजी क्षेत्रहरूलाई पनि लिने, मेडिकल कलेजलाई लिने, अरू संस्थाहरूलाई लिने भनेपछि उनीहरूको आफ्नै नियमन निकायहरू त छ नि, त्यो निकायहरूलाई बाइपास गरिकन अख्तियारलाई दिन चाहिँ नि हुँदैन, यसले गलत। नोना कोइराला स्मृति प्रतिष्ठान के केएचडीसी नेपाल प्राविधिक सहयोग में बूढ़ीगंगा गाउँपालिका में किडनी, धड़कन आ मधुमेह संबंधी निःशुल्क स्वास्थ्य शिविर आयोजना समेत केने छल। नेता कोइराला रोगी सबके जांच करते निःशुल्क स्वास्थ्य शिविर के शुभारंभ समेत केलनि। सहकारी संस्था बचत रकम दुरुपयोग संसदीय छानबिन विशेष समिति सहकारी ठगी प्रकरण में नाम आयल दीपेश पोनसँग बयान लेने अछि। सिंहदरबार में शुक्रदिन बैसल समिति बैसार से रूपन्देही के सुप्रीम सहकारी के बचत रकम हिनामिना प्रकरण में पोनसँग बयान लेल गेल अछि। सुप्रीम सहकारी से गोरखा मीडिया में गैर कानूनी ढंग से कर्जा प्रवाह कयल गेल संगे समिति निरंतर रूप में सहकारी के बचत दुरुपयोग में संलग्न के रूप में आरोपित सब संग बयान ल रहल अछि। एहिसँ पहिने किछु आरोपित सबके कारागार सब बचा कऽ समिति बयान लेने छल। सहकारी संस्था बचत रकम दुरुपयोग संबंधी छानबीन के सत्य में पुगबाक लेल सबटा पक्ष संग निरंतर छलफल आ बयान लेबऽ काज कऽ रहल समिति संयोजक सूर्य थापा जानकारी देलनि। गत जेठ 15 गते सहकारी के बचत रकम अपचलन संबंधी छानबीन कर संसदीय छानबीन समिति गठन कयल गेल छल। नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर महाप्रसाद अधिकारी संपूर्ण बैंकिंग क्षेत्र के नकारात्मक असर पारक काज के बैंकिंग कसूर मान सुझाव देने छथि। मंगल दिन माफ करब सिंहदरबार में शुक्रदिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ समिति बैसार में बैंकिंग कसूर तथा सजाय दोसर संशोधन विधेयक ऊपर कयल गेल छलफल के क्रम में ओ बैंकिंग क्षेत्र के नकारात्मक रूप में प्रचारबाजी केला से एहि क्षेत्र में अधिक समस्या देखल गेल कहैत एहि क्षेत्र के नकारात्मक असर पारक काज के समेत बैंकिंग कसूर मानय पर सुझाव देलनि। किछु समय पहिने ही ऋण नहि तीरऽ पड़त प्रचार के कारण बैंक के समेत अधिक कठिन भेल कहैत एहि कार्य के नियंत्रण करऽ जेहन कानून बनाबऽ पड़त हिनकर कहब छल। फौजदारी सरकारवादी मुद्दा हुनुपर्ने विषय होइन, यो दुईवटा व्यक्ति बिचको लेनदेन हो भन्ने कुराको लगभग लगभग 2 वर्षका कन्क्लुजन के। यो 73मा एउटा केस परिसकेपछि सम्मानित सर्वोच्च अदालतबाट आएको आदेशलाई कसरी कन्सिस्टेन्ट बनाउन सकिन्छ भन्ने हिसाबले एउटा बुँदा 3 ग परेको हो। अहिले फेरि अर्को केस परेर यसलाई चाहिँ व्यवस्थित गर्नुहोस् भनेर सम्मानित अदालतबाट आइराख्दाखेरि त्यसलाई आधार मानेर ल्याउँदा चाहिँ यहाँनिर यसलाई निकै एकदमै स्ट्रङली यो चेक अनादर चाहिँ कसुरै हो है भन्ने किसिमले आयो। ब्याङ्किङ कसुर 2064 सालमा आउँदाखेरि यो ऐन ड्राफ्ट गर्दा म पनि त्यति बेला चाहिँ ब्याङ्किङ रेगुलेसन सुपरभिजनमा इन्भल्भ भएको कारणले ड्राफ्टिङमा सहयोग गर्नु भएको थिएँ। कसुरको मेन उद्देश्य चाहिँ के हो त भन्दा ब्याङ्क वित्तीय संस्थाले पब्लिकमा डिपोजिट लिन्छन्, यी संस्थाहरू चाहिँ मध्यस्थकर्ता हुन्। अब त्यो पब्लिकको डिपोजिट लिएको त्यो डिपोजिटलाई दुरुपयोग हुने गरी र चाहिँ पर्चाको रूपमा प्रवाह गरेर खराब नियतले त्यसलाई दुरुपयोग गरेर ती डिपोजिटरलाई को अहित हुने, जसले गर्दा त्यो समग्र सिस्टममा ब्याङ्क वित्तीय संस्थालाई असर पार्ने र वित्तीय दायित्वलाई अधिकारी बैंकिंग क्षेत्र असफल भेल त ऐसा अनेको क्षेत्र में बड़का असर भेलासँ कानून के समय सापेक्ष आ मजबूत बनाब सुझाव देने छलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। आजू नेपाली बाजार में सोन के दाम घटल अछि, अहिना चांदी के दाम बढ़ल अछि। शुक्र दिन सोन प्रति तोला 900 रुपया से घटि कऽ तोला के 1,49,600 में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी देने अछि। एहिसँ पहिने बृहस्पति दिन सोना प्रति तोला 1,50,500 में कारोबार भेल छल। संगे आइ चांदी के दाम बढ़ल अछि। चांदी आइ तोला के 20 रुपया से बढ़ि कऽ 1,760 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी करौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।